यानी घर के लेल फसरी लग आज तक हम जिंदगी में पहिल बेर देखलिए लोग जे छै बियाह करै ला फसरी लगबै छलै अपना पसंद से ई नहीं कह देब त फसरी लगा ले ई मकान। पहले बात हमरा बेटा के तो जल्दी कबूल कर जो हम घर बना देबै नहीं त भ सकै छै नया मत गई त कुछो क लते से भेटो नहीं होई छथिन काकी। हां कनिया है गोर लगै छी। ये बैठू बैठू ये केना केना हमरा अंगना एलौ आ त अइबो नै करै छी बैठू। काका त भेट होई छथिन त हुनका त माथे पर तामस रहै छै। एना कहि लोक कहलकै काकी कनिया माथे पर तामस की रहतै ने खायल ओन पचा दैया। देखियो ओकरा कहै छियै कि यौ आब झोपड़ी में हमर दिन गुजर कटि गेलै छियै बेटा आब जवान भेल आब तऽ जैसे सबके शादी भेलै बेटा बेटी थोड़े कहै छै जे माय हम जवान भेल हमरा बियाह कऽ दे। आँय कि अपने लोक आँखि गड़ै छै जे हमर बेटा जवान भेलै बियाह कर तऽ कहलियै कि हमरा भेट भेल पैसा कौड़ी नहि यऽ ने तऽ चौरी में तऽ ओते छै 3 बीघा खेत ओहिमे से 2 कट्ठा खेतो बेच कऽ आ नहि हेतै तऽ घर बना लिअ। एकटा बेटा छै दुइयो गो कोठली ठार कऽ देतै उएह ने कनिया नव लोग तार कनिया अयतै नया घर में प्रवेश करतै आब कहू कते नीक भेलै सरो कुटुम दूगो अयतै तऽ ओहो नीक भेलै कतऽ जे हमरा भेट भेल रहथिन काका तऽ हम जे कहलियै कि जे कहै छै कोठा वाला घर आ हिपी वाला बर तऽ सब खोजै छै उएह ने कनिया बात नहि रहबे नहि करतै हिनका तऽ बेटा के कोनो लड़की केना देतै। ई हमर बहिन कहलकै रहे कि से ललमुनिया गे हमरा गाँव में ऐसे लड़की छै एकटा पढ़ल लिखल बड़ छै आ दानो दक्षिणा के नीक जगती देतौ से कहले तऽ हम बेटा लग देखला पर ना उएह ने हम बेटा लग बात रखली हमर बेटा कहै छै गे माय जब तक घर ने पक्का के बनेबही कोठा वाला तब तक हम बियाह नहीं करब। आब कहियो कनिया बेटा ठीके कहलकै हमर घर वाला नहि मानै ने कि एगो लड़की देखलियै आ अहाँ के हमरा टोल में भतीजी छी हमर। अच्छा हां तऽ बेचारी मोसमात भऽ गेलै आ तकरा बाद 3 टा धिया पुता छी बेटिए छी आ की कहै छै एगो आँख से कना छै। उठो उठो की अहाँ सोच लेलियै भगलियै कि नहि हमरा अंगना से देखियै कथी अहाँ पागल हमरा बेटा के समझ लेलियन कि लूल लांगर कि घेघा बता समझ लेलियन। ए ये एक तऽ अहाँ लड़की देखलियै तऽ एगो मासोमास दूसरा नंबर में ओकरा 3 गो बच्चा आ तीसरा नंबर में जे छै एगो आँख कना कथी अहाँ सोच लेलियै। तऽ एहि खोभारी में ना मरैया में कोनो राजकुमारी अतै। हाँ तऽ की बुझा दैया कहै छै शेर छै तऽ शेर बकरा ढेर खोजि लेबै जाउ भागू हमरा अंगना से। भागना तऽ कथी अहाँके अंगना कथी लागे शरम नहि छै गे माय गे माय गेलियै कि नहि गेलियै घर न घरारी आ बेटा के बेटा ला खोतो कटोरे कटोरे तरकारी भागना तऽ कनी लुली लंगड़ी नहीं होता मुसमात नहीं होता तऽ की होतौ। तऽ देखो तऽ ई मौगी के केहन ढिठगर है बात बोले ले ले आ केहन आनो ना हमर बेटा सुनत तऽ ओला 4 गो गारि देत। घंटी काका ठीक छै? हाँ हाँ ठीक छी। गाँव घर के हाल समाचार सब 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 घर के हाँ सब ठीक छै। किया के नहीं ठीक रहता तब बेटा के बियाह करे के विचार नहीं होय? हाँ बेटा के हाँ हर बियाह क्या नहीं करबै? हाँ बियाह करबै की धूमधाम से बियाह करबै। कोनो लड़की छौ? लड़की की लड़की तो ढेरी है एगो हमर सालियो है तू तैयार हो बता किया नहीं होते? तो तैयार हेबै ने रौ तोर बेटा मिलल छै तो ओकरा हम कहलियै तू कह हम करबे नहीं करब से ने बात। हाँ नहीं करब उ कहे हमरा कोठा पहले चाही पहले कोठा बनेबै बाथरूम बनेबै तब करब। अरे बियाह कोठा के घर से हेतै आ कि लड़की से बियाह करतै से हमरा एकटा बात कहू। ई बात हम ओकरो कहलियै बियाह लड़की से होइ छै ना। हाँ। बाल बच्चा जे छै से लड़की से हेतै वंश लड़की से बढ़तै आ कि पक्का के घर बना देबै ताहिसँ वंश बढ़ि जेतै। वएह उदाहरण कहलियै जेना हमरे घर पक्का के नहीं है हाँ झोपड़िए लेकिन हम बियाह केलिए कि नहीं? एकदम केलही। तब वएह कहलिए कि जब हम कह सकै छियै तऽ तू किया नहीं? आ बताब हमरा से नंबर है हाँ आ तब कुमार हमरा नहीं निक लगै बात। तोरा छोड़ा भेट भेल छलौ? हाँ हाँ उ तैयार शादी ला तऽ साफे तैयार नहीं होइए कह हमर बाप घर बनेतै तऽ एगो बात इहो मान तऽ किया ने घर बना दै छ पैसा कौड़ी में तऽ कम नहीं छ तू। हमरा एकटा करू फूस के घर में कोन दिक्कत छै? सारा चीज छेबे करी एकटा पक्का के छत नहीं छै ईटा के देवाल नहीं छै बाकी सब चीज छै। हो आइ काल्हि के जे फैशन आबि गेलै हन हाँ। कोठा के घर रहे तऽ कनी नीक लगे देखे में फोन तोन में वीडियो कॉलिंग केलक तऽ देखलक कि हाँ ये आ फूस फास में ओते अच्छा नहीं लगे बुझला इएह सोच है। बाप से नहीं पूछने छलियै? अब हमरा पर फिर चढ़ गेला तू। नहीं नहीं बाप से नहीं पूछने छलियै जे ओ फूस के घर में जिंदगी बीतल को कि नहीं? तो पहले के बीतल के ना मेहनत करे छै हमहू बनेबे घर। हमर बेटा के बियाह हेबे करते पक्का के घरो बनते आ बियाहो हेतै तोरा सबके चिंता करऽ के नहीं जरूरत छौ। जो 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 बना लेबै घर त अच्छा रहत। हां जो ना अपना फायदा के लेल बनेबै। यो यो सुनू, आई के खोजे छल बुझलियै, ई कोन चीज अहाँ लगेने छियै जे जब तक पक्का के मकान नहि बनेबै तब तक बियाह नहि करबै, से कहू पहिले। त की करी, कन्या मनिया के बियाह क के लेबै त झोपड़ी घर में रखबै? आए त झोपड़ी कोई भी बेटी वाला के चाहे जे लड़की आवे बियाह क के त ओकरा शौक रहे कि हम पक्का वाला घर में रही। हां, लैट्रिन बाथरूम घर में रहे, किचन रहे, सब कुछ रहे। झोपड़ी वाला घर में के लड़की रहते? त सुन न, लड़की नहीं रहते त उमर बीत जेतै तखन बियाह करबै, से कहू पहिले कि उमर कथी बीततै? अभी कथी हमर उमर भेल? लोग के 35 साल 40 बरस उमर होय तब जाके बियाह होय। त 35 साल बूढ़ में बियाह करब? कहे टांग में तेल लेलो सलगा ले, आ बूढ़ में बियाह केलो अनका ले, से कहू पहिले। कोनो चीज उमरे पर होइ छै, घर बना नै बने, लेकिन बियाह क लियो बुझलियै? बियाह हम नै करबै, अपन बनबैत रहब। ना ना ना, बियाह नै करबै। नै बुझै छै हमर बाबू केहन एक नंबर के, बियाह क लेब तकर बाद घर बनायल पार लगतै? अभी हम जिद ठानने छियै, जिद ठानबै ने त अपने आप बुढ़बा घर बनेतै। देखियौ एगो चीज, जिद ठानने छियै जे घर बनेबै अपने आप, बुढ़बा कहि रहल यऽ नहि बना देब, अहाँ कहै छियै जे हम बनायब, तऽ एना केना हेतै से पहिले कहू। एक मती करबै घरमे तखने हैत, पहिले बियाहे कऽ लिअ तखन घर बनाबै मे की भऽ गेलै? बुढ़बा अगर ठानने है कि हम घर नहि बनायब तऽ हमहूँ ठानि लै छियै कि बियाह नहि करबै। देखै छियै बुढ़बा केना हमर बियाह कऽ लै, जब तक घर नहीं बनेतै तब तक हम बियाह कऽ नहीं सकै। जबरदस्ती बात नहीं ना करू, गाँव घर के लोग जे कहैया से कनी बात बुझियौ। गाँव घर के लोग के कथी करबै? दोसर लड़की के जे बियाह कऽ के लेबै तऽ अहाँ के घर में रखबै तऽ रख रह देबै? सुनू, हमरा घर में नहीं रखबै, अहाँ अपने घर में। तऽ फेर लेकिन ई छै ना, धीरे धीरे बाबू के समझे बुझबै जे आब कनिया कतऽ जेतै। ना उ समझतै तऽ समझतै, नहीं समझतै तऽ रहबै कुमार पर। अनका आ नहीं होतै तऽ दोसर कोन लड़की के लऽ के बियाह कऽ के उड़ै जेबै, लेकिन घर में नहीं। देखियौ ओहन कलंक नहीं बनेता तऽ हमर की लेता। ये लाली भौजी, हां की हाल चाल है? ठीक छै। ए की ठीक रह, हमर त बुझियो बुरा हाल क देलक। ई घंटी बुढ़वा ने है, वह भेंट भेल रहे। आ मंगला देखियो हमरा से कते नंबर है। हां, ओकर नामो लके कहे भैया भैया कह की भेलै त? अरे उ मिलल रहे मंगल, त हम कहलियो बियाह शादी नहीं करब? हां, कहे करबै किया नहीं, हम पहिले घर बनेबै कोठा के तब करबै। तो वह कहलिए हम बुढ़वा के कि हो कोठा किया नहीं बना दे छौ, आ पैसा कौड़ी से कम नहीं, आब हम नहीं बनाब, हमर मर्जी। यह बात छलै। त बेटा के बियाह करला ता फोन किया तोड़ने छी? अखन हम ओकरे घरे से अबै छी। अच्छा, बाप रे बाप, बाप ओहने, बेटा ओहने, my ओहने, कोनो ककरो से कम नहीं छी बौआ। त ओकरा के समझनाइए बेकार बुझलियै। हम कहलियै, हमरा बुढ़वा कहलकै कि जे एकटा लड़की होय त कहब। हम कहली कि अखन त कोठा वाला घर है, पी वाला बर सब खोजै छी अपना बेटी ला की, त घर बना ले। त ना घर नहीं, पुतोह आ जतै तब बनबै, कोनो बात नहीं छै। आ बेटा कहै छै कि ना हाय राम, हमरा घर कोठा वाला बनत तहने बियाह करब। कुमारे रह जेतै। इहो बुढ़िया हमरा कहैया कि घंटी के मौगी जे कोनो लड़की है त कहू ना। हम कहली बुढ़बो कहने चलैया त कहै छियै। त एगो भतीजी हमर मुसमात, आ ओकरा 3 गो बच्चा, आ एगो आँख से तिनका कना। हम कहली मतलब आन्हर है, नहीं सूझै छै। अच्छा, एकेटा आँख छै। त हम कहली कहली, बाप रे बाप, बौआ तेते लड़ऽ लागल, हमहूँ छोड़लियै नहीं। ये बात त हमरो नहीं नीक लगल। ए ओहन सुंदर के ओहन थोड़ी करते करते त कोनो कुमार ना। लड़की आब अहीं का हेमा मालिन हमरा चाही त भेट जाता अहाँ के। नहीं कहै छी हम, कैला खोजब, हमरा त भेले है जा। नहीं कहै छी जाउ न त की। बाप रे बाइकल के छोरा सब जे बुझाइत रहै छी जेना बड़का राजकुमार बन जे जेन भेट रहै छथिन। भरि गाँव के लोक जे छै हमरा घर वाला के थूक दै छै जे बेटा जवान भऽ गेल, घर दुआर बनाइयो जे बेटा के बियाह कर। आ से मुड़ी मचरा हमर घरे वाला नहि बुझै छै, साफे नहि बात मानि रहल छै। खाली भरि भरि थारी खैतै, अपने सुख सोहारस करतै टकीबा मुड़ी मचरा। तऽ नाम के घिनबबै छै ई डाइन जेका जे हम अंगना में नहि छी आ फुसुर फुसुर करै छी, ई नाम के घिनबबै छै? अहीं ना सबटा अहाँ घिनबै छी। अहाँ अहाँ के बेटा कहै छै कि घर हमर बेटा नहि कहै छै घर नहीं है घर आ हरवा है हर। ऐ यौ हम घर के मालिक, लेकिन अहाँ के तो सोचबाक चाही जे 2 कट्ठा खेते बेच देबै त की हेतै? घर त नीक से बनि जेतै, बेटा के त नीक से बियाह हेतै, 2 गो सरे कुटुम हेतै त घर दुआर में रहतै, केना रहतै बताउ? बाप त जमींदार कहबै छलो हा, आइ ना बेच बेच का बेच बेच का बेच बेच का जे छै छहर महर केलकौ। हाँ हाँ, त आइ जे छै से नून पर रोटी नहीं भेटै छौ। नून पर रोटी, लेकिन अहाँ कान खोल के सुन लिअ, अगर घर नहीं बनेबै, हमर बेटा जे अगर नहीं बियाह भेला कुछो कऽ लेतै त हम बतबै छी। की भेलै? कथी के डरामा? तै लऽ कऽ छौ जे कनी जमीन बेच दह, जमीन बेच दह। आयल छलै उ नहि छथिन फुचाइलाल, हुनके पुतहु आयल रहे जे जे हमरा गांव में छै लड़की, त ओने मौसी से फोन केने रहो, कै गोटा फोन करै छै जे लड़की सब। एक लाइन में कह देलौ जब तक घर नहीं बनत पक्का के तब तक हम बियाह नहीं करबौ। तू सब कला तमाशा खड़ा के छागना। सुनली सुनली रे मर्दाबा, हैं सुनही आ बेटा से बात करही। बियाह कथी ला करते बियाह नहीं मकान बना दै छियै हां मकाने जे छै ना जन्मा जन्मा के वंश जे नहीं छै बने भा तू खाली बोला नहीं बने भा रुक जो सबसे बढ़िया रे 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 मरिए जेबे रे मंगला के माई के नहीं नहीं रुक रे मार के मार रे ई धान देला जब तू हम मर जेबी रे रे बाप रे बा रे मंगला रे सुन ना अरे बाबू रे ना नहीं कर रे जब तू ही मर जेबी त ई घर दुआर ई धन संपत्ति केकरा लग रे भगतई लागे त चकरी पर के करबी खेती पथारी रे क आ जब हमर बेटी मर जेतै त कपार पर लाद क जेबी यानी घर के लेली फसरी लग आज तक हम जिंदगी में पहिल बेर देखलिए लोग जे छै बियाह करे ला फसरी लगबै छलै अपना पसंद से ई नहीं कह देब त फसरी लगा ले ई मकान पहले बात हमरा बेटा के तो जल्दी कबूल कर जो हम घर बना देबै नहीं त भ सकै छै नया मत गई त कुछो क लते मान लिया तो हमरा सामने में छले त बचा ललिया अगर गाछी वृक्षी जाके ओत फसरी लागल ए हमर कान फुक्की कनिया के कान फुक फुक के हमरा बेटा के पूछी बारे त फिर बारे त छोड़ दी हां बनेबो रे रे रुकना आब नहीं बनेबै त कहिया बनेबै हां फांसी कथी ला लगबै छै ओइ सब बढ़िया छौ हमरे फांसी लगा के मारि दे दे कहां मर जाइ छै मर जेबा त ठीक रहतै ना सुनै तो छियै ना पागल भऽ गेल है निकल त सबटा अहाँके देल संस्कार छै जाइ छियै भाषा पर बुझलियै ईटा के बात करै ला हां बात नहीं करे ला तुरंत ईटा 10 टन ईटा सिमटी बालू गिट्टी रॉड चढ़ जते है कर आ लेबर मिस्त्री लगा के नापी जोपी करा के जल्दी कर हां मालिक हो जाएगा हां जल्दी करा हो जाएगा एने घर के तैयारी करा नहीं तो बियाह के तैयारी कर बियाह रे सार बियाह करबू तोरा हम पहिले घर बना दै छियौ तकरा बाद।